आनंद जी, मनोज जी और बहुत सारा नवयुवक सब, बहुत सारा लोग सब एगो संकल्प लेलखिन कि सभा गाछी में हम 1.25 करोड़ महादेव के पूजा करब, पार्थिव लिंग के पूजा करब। गाछी जे छै, सौराठ सभा गाछी जे छै, जब तक मजबूत रहलै तब तक मिथिला के राजनीतिक ताकत, आर्थिक ताकत, सामाजिक ताकत रहलै। हमर लोक सब पटना में जाकर राज केलकै, सीएम बनलै, दसियो लाख लोग एलखिन, 4 करोड़ से ऊपर अहाँके पार्थिव लिंग बनलै महादेव। हर मैथिल के बात कऽ रहल छी, कोनो एक जाति पाति के नहि, हर जाति हर पाति मैथिल के बात कऽ रहल छी। जय मिथिला। सौराठ सभा में ऐतिहासिक कार्यक्रम भेल और दसियो लाख लोग इकट्ठा भेलै। एहि लए इकट्ठा भेलै किएकि हमसभ सौराठ सभाके री इन्वेंट केलियै। री इन्वेंट ई रूपमे केलियै कि हमसभ बहुत दिनसँ हम सुनैत अबै छलियै कि सौराठ सभा गाछीमे मतलब बढ़ावा देल जाय। बियाह जे छै सौराठ सभा गाछीमे की होइ छलैए, बियाह लए फेमस छलैए कि लोकसभ इकट्ठा होइ छलैए, वर वधूके खोज होइ छलैए। तऽ लोकसभ चाहै छलखिन हेँ कि वएह स्वरूपमे सौराठ सभा गाछीके आगू बढ़ायल जाय। लेकिन ओ बहुत प्रयास भेलै, बहुत सारा प्रयास भेलै, बहुत सारा संस्था प्रयास करऽके कोशिश केलखिन कि दोबारा पुराना फॉर्ममे, पुराना स्वरूपमे सौराठ सभा गाछीके केना आगू बढ़ायल जाय, केना एकरा बचायल जाय। लेकिन ओ सब हुनका कामयाबी नहि मिललै। 5 गो लोग कहियो इकट्ठा होइ छलखिन हेँ, कहियो 10 गो लोग इकट्ठा होइ छलखिन हेँ। मतलब समय जे गाछीके, सौराठ गाछीके लागऽके जे समय अबै छलै, ओहि समयमे 10 गो 15 गो लोग इकट्ठा होइ छलखिन हेँ। लोग इकट्ठा नहि होइ छलखिन हेँ, मुश्किलसँ 100 गो लोग इकट्ठा होइ छलखिन हेँ। लेकिन आनंद जी, मनोज जी और बहुत सारा नवयुवक सब, बहुत सारा लोग सब एगो संकल्प लेलखिन कि सभा गाछी में हम 1.25 करोड़ महादेव के पूजा करब, पार्थिव लिंग के पूजा करब। और नया नया सोच एलखिन कि देखिए सौराठ सभा के ऐतिहासिक महत्व छै। ओ 1.25 करोड़ महादेव के संकल्प सौराठ सभा गाछी में करऽ, आयोजन करऽ के जखन संकल्प लेल गेलै, ओहि दिन ओ मतलब ई तय भऽ गेलै कि अभियान सक्सेस हेतै। कियाकि सौराठ सभा गाछीके लऽ कऽ हर व्यक्तिके एगो भावना जुड़ल छै सभा गाछीसँ। ओसभ संकल्प लेलखिन आओर मेहनत केलखिन, जीतोड़ मेहनत केलखिन, बड़का संकल्प लेलखिन, फेर जीतोड़ मेहनत केलखिन। ओकर परिणाम ई भेलै कि दसियो लाख लोग एलखिन, 4 करोड़सँ ऊपर अहाँके पार्थिव लिंग बनलै महादेवके। तऽ हमर कहऽके मतलब ई छलैए कि अगर अहाँ नया सोच, नया सोचके साथ सामने अबै छी, बड़का सोचके साथ सामने अबै छी आओर एहि लए अहाँ मेहनत करै छी, तऽ अहाँके सफलता मिलबे करत। आओर सबसँ बड़का बात छै कि सौराठ सभा गाछीके हमरा सबके एकरा मजबूत एहि लए बनाबऽके छै जे नया रूपमे, नया रूपमे हमरा, हमर तऽ इच्छा अइ कि हर साल एहन कार्यक्रम होइ। आओर एहि लए ई कार्यक्रम होइ किएकि गाछी जे छै, सौराठ सभा गाछी जे छै, जब तक मजबूत रहलै तब तक मिथिलाके राजनीतिक ताकत, आर्थिक ताकत, सामाजिक ताकत रहलै। हमर लोकसभ पटनामे जाकऽ राज केलकै, सी एम बनलै, मंत्री बनलै। तऽ लेकिन आब अहाँ देखियौ मिथिलाके लोक, मिथिलाके ताकत कम भऽ गेलैए। अहाँ देखबै मिथिलाके एको गो कोनो भी व्यक्ति मिथिलाके पिछला तऽ देख रहल छी 30-40 सालसँ मिथिलाके लोक सी एम तक नहि बनि पाबि रहल छै। तऽ हर मैथिलके बात कऽ रहल छी, कोनो एक जाति पातिके नहि, हर जाति हर पाति मैथिलके बात कऽ रहल छी। अगर सभा गाछी मजबूत होइ छै और हमसभ इएह बहाने इकट्ठा होइ छी नया स्वरूपमे, आब शादी बियाहवला स्वरूपमे नहि, अगर हमसभ एतऽ इकट्ठा होइ छी इएह बहाने, कोनो बहाने, एहिबेर महादेव पूजाके बहाने इकट्ठा भेलहुँ हँ, अगले बेर महादेव पूजाके बहाने इकट्ठा होइ या कोनो आओर बहाने इकट्ठा होइ, लेकिन सालमे एक बेर अगर हमसभ इकट्ठा होइ छी लाखोके संख्यामे, तऽ हमसभ जखन इकट्ठा हेबै, जखन एक जगह बैसऽ लगबै, तऽ किछु ने किछु हमरा सबके फायदा एकर हेबे करतै। राजनीतिक रूपे हमसभ मजबूत भऽ जेबै, बार्गेनिंग पावर हमर सबके बढ़ि जेतै। आओर जखन बार्गेनिंग पावर बढ़तै हमर सबके, तऽ निश्चित रूपसँ एकता जखन बढ़तै हमर सबके, तऽ निश्चित रूपसँ हमरा सबके ई लागि रहल अइ, हमरा जे लागि रहल अइ कि हमर सबके मिथिला राज्यके जे हमसब बात करै छियै, ओ तखने बनतै जखन लोग इकट्ठा हेथिन। हम तऽ सौराठ सभा गाछीमे जे कार्यक्रम भेल बहुत ही प्रभावित छी आओर हमहूँ चाहै छी, हमरो इच्छा अइ जे मिथिला राज्यके लेल सेहो एतेक लोग इकट्ठा होइ आओर बहुत जल्द एहन हमसब किछु करबै जे मिथिला राज्य लए सेहो लाखो लोग इकट्ठा हेथिन। बहुत बहुत सब गोटाके शुभकामना। बहुत दिनसँ मोन छलै कि जे सौराठ सभा गाछी अपना आपके रीइन्वेंट केलकैए, एहि लेल हम एहिपर जे छै से अपन किछु बात बाजी। आओर सब गोटाके बहुत बहुत धन्यवाद जे कार्यक्रमके सहयोग सफल बनेलहुँ, जे कार्यक्रममे एलहुँ। मिथिलाके हर वर्ण, हर जाति, हर धर्मके लोकसब मिलकऽ अहाँके देखा देलखिन अहाँके एहिबेर कि हम मैथिल सब सेहो एकजुट भऽ सकै छी, हम मैथिल सब सेहो इकट्ठा भऽ सकै छी। जय मिथिला।